की करबै अपना जाबत तनिक पैरुख रहै जमान जहान रहियै कते धन सम्पत्ति अरैज देलियै आ एकटा बेटा जे छै ओते पढ़ा लिखा कऽ ओते लगानी कए कऽ कुछो नहि करै छै छौड़ा आबै छै एना बोलबै छियै तऽ ओना जाइ छै आ ओना बोलबै हर वक्त सूट बूट लगेने रहै छै कहै छियै रौ कतऽ जाइ छी तऽ कहै छै आबै छियै तू तऽ बुझबे नहि करै छी कुछो बोलबै आब की करबै आ बेटाके तऽ मतलब जे छै से कोनो ने कोनो गौर लगबऽ पड़तै की करियै नहि करियै की कहियै की कहबो वएह हर बार घुमिते रहै छी हर बार सूट पेंट लगेने रहै छी छौड़ा सब संगे गेल रहियै नहि छौ रमना समना आरो आना सुन हम सबके चिन्है छियै एकटा गप कहत तोरा एते पढ़ेलियो लिखेलियो एते लगानी कए कऽ तोरा बॉर्डर्स करा कऽ पढ़ेलियो आइ लोग बेटा सरकारी स्कूलमे पढ़ेलकै हम तोरा बॉर्डर्स करा कऽ पढ़ेलियो से तऽ हम बुझै छियै ने बाबू जब तू बुझै छी तऽ आब केना करबी केना कऽ चलतौ पैर बस्ती देखी तऽ हमरा टांगमे बात रस धए लेने यऽ टांग नहि उठैया बाप पुरखा के केहन छै देखै छियै आब कथी हमरो के की करऽ सकबो तऽ एकटा गप कह तऽ बाप पुरखा कमा कऽ राखि देलको तब ने छौ आ ई जे बेच बेच खा लेबही आ तोरा जे काल्हि बाल बच्चा हेतौ तऽ ओ लोग लग जेतौ ने भीख मांगै लए आरो बाप तऽ एते लोकके बेटा देश विदेश जाइ छै दिल्ली पंजाब जाइ छै कतऽ कतऽ से ने कमा कथी कऽ कहला आरो की विदेश कहै के नाम नहि ल तू देखै छ कि चारि दुनिया में ई चारि गाम में जे विदेश में जाइ छै लोग की से की भए कऽ आबै छै हमरा कहै छै विदेश जाइ लए, हम विदेश तिदेश नहि जेबो अरे से जे जे मन भए जेतै अना बाबू तू छोड़ि देतनि तऽ नहि जेतै तऽ की भए गेलै एको दम एकोटा बेटा घरमे रहऽ देलक कहै छै सबटा के विदेशे पठेतै पंजाबे पठेतै कमबैये लए पठेतै हमरो एकोटा माय के तऽ घरमे रहऽ दे हमरो माय बाप जे एना सोचने रहितियै तऽ आइ बिल्डिंग देखतै वएह तऽ सोचि के एते राखि देलक तब ने धन सम्पत्ति कोनो कमी छै से विदेश अगुलका महीना कहलियै 2 लाख दही पुरबा के तऽ 2 लाख दै मे के ने अखनी पुलिस में नौकरी हेतियै ने हमरो हेरो तू तऽ जना से आबै छी तना से टके अखनी मांगे विदेश जाइ लए पैसा छौ विदेश जाइ लए पठबै लए पैसा हम विदेश तिदेश नहि जेबो हमरा आने भाज लगाबी तऽ लगा ने आइ रो बा तऽ केना करबी ई धन माल केना चलतौ ई राजपाट कथी कहै छ हम विदेश तिदेश नहि जेबो आँय सबके जे चाहै छै विदेशे पठा दै लए हम जे भरखर बियाह केलियै फागुनमे आइ कोन छै अखनी आइ हम चैती के लास्ट छी एके महीनामे कहै छै विदेश जाइ लए हम लबका कनियाके छोड़ि कऽ विदेश चलि जेबो हमरा के केना के समझेबै हमरा हमरा बुद्धि नहि हेतऽ हम विदेश तिदेश नहि हेरो जेबो ने सुन न कहै छियौ कहान कथी एकटा गप कह तऽ हम भैया कहै छियै सबके खोलि कऽ। पठेलियौ हँ, भैयारी सुन तऽ बुझै छियै गेल जे हमर बाप दादा कतेक सम्पत्ति छै भैयारियो गेल छै तऽ एकटा छोटका बेटा छियै नहि जेबै तऽ की हेतै आना सुन न कहै छियौ ओते कसि कऽ बजबिते छै तऽ एकटा गप कह तऽ हम कमा कऽ राखलियै मेहनत मजदूरी कए कऽ राखलियै जमा केलियै तब ने एते धन सम्पत्ति बनेलियै रौ से तऽ आ छै। तू जे नहि कमेबही आइ ओ तोहर भैया सब कमबै छौ तऽ काल्हि कहतौ ई छोड़ा सब दिन घरमे बैठ कऽ खेलकौ आ आइ तू ओकरा फाँट दै छी बराबर कऽ तऽ हम ओकरा कोन हिसाब देबै की चाहै छै जेबे करबै तऽ नहि जेबही तऽ केना हेतौ काल्हि ओहि सब छोड़ाके हिसाब दिअ पड़तै ने फाँट लेबही ने तू सब भैयारी बराबर हेतै बाबू चलि जेतै आब कहै छै ने हँ तऽ मिला कऽ एकरा समझा दह हमहूँ पठबैये मे लगल छियै आ बाबू कहै छै तऽ एकटा गप मानि लिअ तऽ लिअ ठीके छै तऽ बाबू की तऽ विदेश पासपोर्ट नहि जाउ दोसरे ठमा जाउ दुइए महीना रहबै चलि आउ घर 2 महीना आना भर छै कतौ झोल तेल नहि नहि वाला कतौ नहि जेबै जेबै तऽ विदेशे जेबै हँ, तऽ विदेशे कोन देश जो। कहै छ जाइ लए हम तोरा सिंगापुर पठा देबू हँ तऽ हम सिंगापुर जाउ हम मलेशिया या कतार नहि जेबै हँ तऽ नहि पठेबो मलेशिया पर कतार हमर हँ, नहि मुर्गा जेबो। बेटा बाबू खटै तऽ छै एखन नहि विदेश जेतै ने 6 महीना के बाद जेतै तऽ अरे नहि ताबे पासपोर्टो तासपोर्टो बनेतै लगतै तब ने तऽ ओहिमे टाइम जेतै लगै छै 4 महीना बीत जेतै जो हम तोरा टका दै छियौ काल्हि खना टका देबो भोरे खा पी लिह चलि जाके सही फॉर्म भरि कऽ पासपोर्ट तासपोर्ट ओतऽ बना लिह। सीडीओ मे हँ सीडीओ कार्यालय मे बनै छै पासपोर्ट देखने छी। ले जो आराम से एकदम कहूँ मन शांति कए कऽ बौआ के नीक से समझा दिअ जा हेतै हेतै छै से कि विदेश चलि के जाके छोटका जे छै कोनो काम कहै छियै बाबू हर बरस सूते बुझा ओ काका गोर लगै छै गोर लगै छै ए नीके रहबो की समाचार छौ ए या बुढ़ो में कामे करै छै की करबै देखै छी ने कोटा छोड़ा सब गुदा नहि छै नहि गोरा नहि छौ ओना तऽ दूटा विदेश में छेबे करे एकटा छोटका छै बिल्डिंग तऽ बड़ा नीक बनेली गो आ की करबै नहि बुझलह बौआ बौआ सब अखनी विदेश में खटै छै दूटा टका कमबै छै हँ, से बात सही छै। अपनो कुछ पैरुख छै तऽ लाख में कहलियै जेना तेना बना देबै ने तऽ ओहि सुन कऽ एते मेहनत केला प्लास्टर करे लए बाकिए छौ हँ अखनी होइते छै काम दै छी ने ओहि साइड में ए तऽ सुन ने पता लगल जे तोहर छोटका जाय वाला छौ विदेश रो बा हमहूँ तऽ आइ कते दिन से छोड़ा के पटियाबै छी बुझली ने लेकिन कतबो फुसला पनिया के नहि मानै छलै लेकिन आइ कहलकै हँ बाबू चलि जेबै हम कहलको से कहलकै तऽ दुनिया दिगर की देबी ठक कपाला में पड़बी नहीं नहीं दुनिया दिगर केना देबै तोरा से मतलब कह तोरा बाप कह तऽ हम मामूली एजेंट छियै कह। नहीं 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 से तऽ रंगे अपन सब कुछ एक ठिन रहे वाला लोग कह तऽ ढोलबा के उड़ेलियै सोनमा के उड़ेलियै। नहीं नहीं से तोहर ललना के उड़ेलियै। तोहर बड़ चर्चा होइत रहै छै गाम में। एते के उड़ेलियै आ तब जाके से कहत आ तोहर के हम की करबै ठकि लेबै तोरा हम। अरे बौआ तऽ हमरा एकटा समस्या कथी छौ? ओकरा तऽ हम पैसा के भाँज कए देलियै। बौआ नमस्कार एजेंट साहब। हाँ तू कथी लेली? तू ऑफिसे में रहती तऽ नहि हेतियौ। हमको हमरा कहल के कोइ गेल छै एना तऽ हम चलि गेलियै खाली लग में छै भेट के छियै? हमरे ऑफिस में काम करै छै। ए अब एकरो छै पासपोर्ट। हाँ छोटका छोटका ए छोटका जेता काका। हाँ बौआ हाँ जेतै। उ तऽ महा बड़ पढ़ल लिखल छै। हाँ ओकरा पढ़ेलियै छोट बेटा रहै ने ओकरा एना ओना नहि पठब। नहीं ओकरा हम विचार केलियै कहलियै वएह बात करै छलियै ताबत तू चलि एलियै। सिंगापुर पठा के केला के पठेलही ना आरो तोरी के नहीं। उ गोला। हाँ गोलो के नेड़हो के ए ए जेते भी गेला नीक रुपया कमबै छै। पैसे कमबै छै। नहीं ओही दुआर पर टाइल मार्बल लगेना छै हो पिछड़ के खसि पड़ब। हां बाप रे बाप पीछे हमरा तऽ अपने टांग नहीं काम करैया तब ओइ ओकरा दुआर पर हम गिरिए नहीं जी। हां नहीं नहीं अनाज ओकरा झलकै छै। तब की कहै छै जे तुम दुनिया दिगर के हमरे दए दिअ पासपोर्ट। तऽ पासपोर्ट तब ओकरा आइ कहबे केलियै तऽ काल्हि ओकरा पैसा तैसा हम व्यवस्था कए कऽ दै छियै आ तब मतलब जे छै 5-7 दिन में दए दै छै ने पासपोर्ट तऽ 8-10 दिन के बाद में आबिहे ने हम तोरा छोड़ि कऽ दोसर के देबै। हेतै हेतै लेकिन बुझना छै सिंगापुर के कते पड़ै छै? नहीं नहीं बुझना हमरा तऽ सब देश के था छै। नहीं तो काम करै तऽ उ देना रहौ ने ततने लए लेने अपने लोग। 4,95,000 टका पड़ै छै बुझली लगभग समथिंग 5 लाख तऽ तू 5,000 कमे दी अपन लोग। तू तऽ अपन आदमी छी देख जब मुल्क मेन पावर छै कते एजेंट घुरै छै ओहि गाम के एजेंट गेल छलै एते रस्तो पेड़ा भेटै छै ई हो एकरा ल तऽ लोग मुड़ कटबै छै पासपोर्ट नहि लिअ सकै छै। उ तऽ ओहिना चलि गेल टोल पर तऽ चलि गेल दुआर पर तऽ ई नहि जाइ छै केकरो ल पासपोर्ट ल। बौआ हे हे ठकै फुल गारंटी छै एकर। कहियो एकरा कहै जे ठकै ओते आदमी गेल ने नीक रुपैया कमबै छै ओ कथी ल एकोटा कमबै तऽ बाप रे बाप एकोटा घर रहै ने पूंजी लगेबही तब ना एतौ। हमरे दिअ पासपोर्ट। नहीं ठीके छै तोरे देबो। चलो 8-10 दिन में आबियो। एतै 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 नहि एतै तऽ हमहूँ जेबो। हां एतै तैयो भए जेतै। की कहै छै ले जो हम केहन के पठेलियै तऽ कमा के एबे ने केलै। बाते ने अपनो के दुइए गोड़ा गप करै छै। केहन केहन के पठेलियै तऽ कमा के एबे ने केलै अगर कोनो कमा के एतै चलू फंसा देली तू बनि जेतै काम।